जेठ 15 गते नेपाली जनता आ नेपालके लेल विशेष दिन छै, किया तऽ यह दिन नेपाली जनता गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश केने रहे। जेठ 15 गते के दिन में नेपाल से राजतंत्र के सदा के लेल अंत भेला के बाद में नेपाल गणतंत्रात्मक व्यवस्था में प्रवेश केने रहे। यह कारण नेपाली जनता के लेल जेठ 15 गते विशेष दिन छै। मुदा एहि बेर के गणतंत्र दिवस जे छै से किछु विशेष छै आ विशेष ध्यानो तानि रहल छै, किया तऽ एहि दिन बजट तऽ एबे करतै, संगे गणतंत्र दिवस के अवसर में विभिन्न कार्यक्रम सबके आयोजना हेबे करतै, बहुतो गोटे के ध्यान ओहिठाम हेतै। मुदा सबसँ बेसी ध्यान जे तानि रहल छै, जेठ 15 गते के दिन राजावादी सब एकटा तैयारी केने छै जे राज संस्था के फेरसँ घुराबऽ जकाँ हमसब आंदोलन, अनिश्चितकालीन आंदोलन के घोषणा केने छी। हुनकर सबके कथन छै जे जेठ 15 गते से जे राजावादी सबके आंदोलन हेतै ओ सब केओ के ध्यान केंद्रित केने छै। संगे ओहि के काउंटर में गणतंत्र के पक्ष में ओही दिन एमाले सेहो प्रदर्शन करऽ वाला छै, जाहि के बाद में शंका उपशंका कयल जा रहल छै जे की बीतल चैत 15 गते सन के अप्रिय घटना फेर से तऽ नहि घटतै या ओहे घटना के फेर से पुनरावृत्ति तऽ नहि हेतै। ताहि बात के डर अखने से नेपाली जनता के सेहो छै, किया तऽ चैत 15 गते राजावादी सब जे आंदोलन केने रहै से अंततः हिंसात्मक बनला के बाद में विभिन्न अप्रिय घटना सब सेहो घटलै। ओहि घटना में पड़ि कऽ एक गोटे संचारकर्मी आ एक गोटे स्थानीय के सेहो मृत्यु भेल रहे आ दर्जनों के संख्या में स्थानीय घायल भेल रहथिन आ प्रदर्शनकारी सब घायल भेल रहथिन। ई अप्रिय घटना जाहि दिन भेलै ओहू दिन गणतंत्र के पक्ष में माओवादी केंद्र सेहो आंदोलन केने रहे। अहू बेर राजावादी सब जेठ 15 गते राज संस्था पुनर्स्थापना करबाक उद्देश्य से प्रदर्शन में उतरि रहल छै, आंदोलन में उतरि रहल छै आ ओही के काउंटर में सत्तारूढ़ दल नेकपा एमाले सेहो गणतंत्र के पक्ष में आंदोलन करऽ लागल छै। सबसँ बेसी चौंकाबऽ वाला बात ई छै जे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली जे राजावादी सबके जे होबऽ वाला आंदोलन छै ओहिके काउंटर करऽ लेल जे अभिव्यक्ति देने रहथिन 2 दिन पहिने, ओ अभिव्यक्ति सब केओ के डरा रहल छै। किया तऽ ओ कहने रहथिन जे जेठ 15 गते एमाले के कब्जा में काठमांडू उपत्यका रहबाक चाही, जाहि के बाद में एहि बात के डर सेहो छै जे फेरसँ वएह स्थिति के सृजना तऽ नहि हेतै। मुदा ओना जे कहल जाय तऽ ओहूसँ चिंता के बात जे एहि बेर राजावादी सब कोन स्थल में हमसब आंदोलन करब ताहिके लेल अनुमतिए नहि लेने छै। राजावादी सबके कथन छै जे हमसब आंदोलन कऽ रहल छी, जन आंदोलन कऽ रहल छी, विश्व के कोनो ठाम जन आंदोलन के लेल अनुमति लेबऽ के परिपाटिए नहि छै। ओना राजावादी सबके रत्न पार्क केंद्रित आंदोलन करऽ के तैयारी छै। एम्हर नेकपा एमाले ओना अनुमति लऽ कऽ प्रदर्शन करऽ के तैयारी केने छै। राजावादी सबके अनुसार एहि बेर के आंदोलन जे छै से भद्र आ शांतिपूर्ण रहतै। ओना चैत 15 गते सेहो कहल गेल रहै जे आंदोलन भद्र आ शांतिपूर्ण हेतै, मुदा अंततः ओ आंदोलन जे रहै से हिंसात्मक रूप लेला के बाद में विभिन्न अप्रिय घटना सब घटल रहै। ओहि बात से डरायल आ नेकपा एमाले के अध्यक्ष आ प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के अभिव्यक्ति से डरायल राजावादी सब इहो आरोप लगा रहल छै जे सरकार हमरा सबके दमन करऽ के नीति अपनौने छै, तैं एहि बेर के आंदोलन के नागरिक समाज आ संचार माध्यम सबके एकदम बढ़िया से अनुगमन करबाक चाही जे सरकार, किया तऽ सरकार हमरा सबके दमन करऽ के तैयारी में लागल छै। राजावादी सबके कथन छै जे एहि बेर के आंदोलन के भद्र आ शांतिपूर्ण बनाबऽ के लेल 1000 से बेसी स्वयंसेवक परिचालन कयल जेतै आ एहि आंदोलन में सहभागी होबऽ के लेल 25,000 से बेसी व्यक्ति उपत्यका में प्रवेश कऽ चुकल राज संस्था पुनर्स्थापना संयुक्त जन आंदोलन संघर्ष समिति के दावी छै। इम्हर ई अतेक जमघट भेला के बाद में इम्हर ई राजावादी सबके आंदोलन संगे एमाले के प्रदर्शन सेहो जे हेतै ओहि के बाद में सुरक्षा थ्रेट के खतरा सेहो छै, जाहि के लऽ कऽ सुरक्षाकर्मी सब, सुरक्षा प्रशासन जे छै से सेहो अब चुस्त दुरुस्त अवस्थामे रहल से कहि रहल छै। सुरक्षा प्रशासन के अनुसार जेठ 15 गते के सुरक्षा व्यवस्था के नहि डगमगा देबऽ के लेल 3000 से बेसी सुरक्षाकर्मी स्टैंड बाय राखल गेल कहल गेल छै। जेठ 15 गते 2 ठाम विशेष कार्यक्रम हेतै। टूरी खेल में गणतंत्र दिवस के अवसर में कार्यक्रम आ संसद भवन जे बानेश्वर में छै ओहिठाम बजट भाषण के कार्यक्रम छै। ई टूरी खेल आ संसद भवन के सुरक्षा व्यवस्था के लेल टूरी खेल आ बानेश्वर के सुरक्षा छावनी के रूप में परिवर्तन कयल जेतै प्रशासन के दावी छै, ताकि सुरक्षा थ्रेट नहीं बढ़े। ओना अतेक भेला के बादो में लोक भीतर, नेपाली जनता भीतर एहि बात के शंका छै जे एहिसँ पहिनहु सुरक्षा प्रशासन तैयारी केने रहै जे सुरक्षा थ्रेट नहीं बढ़े, मुदा अप्रिय घटना घटलै। यदि एहने स्थिति रहलै, यदि कोनो पक्ष संयमता गमेलकै, चाहे वो सत्तारूढ़ दल नेकपा एमाले के कार्यकर्ता सब हुए या राजावादी सब में से केओ जे संयमता गमेलकै, तऽ की चैत 15 जकाँ जे घटना रहै ओहि घटना के पुनरावृत्ति तऽ नहि हेतै? एहि के भय के वातावरण आ एहि के शंका उपशंका नेपाली जनता में उठि रहल छै।